छौरी अपन घर अगना छोड़ि के ई रातिमे गेलै तऽ गेलै कत केकरा घरे होतै कुछ नहि समझमे अभी टेंशन होय अब टेंशन कथी करू हम। एगो बात कहियो बेटी? कह ना काकी, कथी कहै छी? हमरा बुझाय हो तोहर बाप महतारी नहि जानि बुझि कऽ रातिमे नहि एलो। से बात नहीं काकी, लेट होते भेल ते दुआरे नहीं एली। से बात तू नहीं बुझबही, ओकरा सोचऽ के चाही हमर बेटी हवा घर में राति बिराति केना के रहते, तो ओकरा लेट सेट चलि आबऽ के चाही ना। आ एगो बात कहत, आ हम नहीं अयती तोरा लिअ के लागी तो तू केना रहती घर में? एहिमे सबटा गलती नहीं तोर लड़की माई के हो, तोर बाप तो मरद पुरुष हो उ की जाने गेलै ग, लेकिन तोर माता तो एगो महिला हो, ओकरा तो बुझऽ के चाही जे घर में बेटी अकेले है केना रहतै। और ये आके ई छौरी घर के उखाई करही ने, रुक। बुझलही कि नहीं? ए अरे तू कथी करै छी, कैला अइलियै ये तू? देखू बौआ, एकर कोनो गलती नहीं है, अहाँ सब एकरा छोड़ि कऽ चलि गेल छलियै आ राति बिराति असगरे घरमे केना रहितै, ताहि लागी हम लऽ कऽ चलि गेलहुँ अपन घरे। अपना घर में कथी एकरा बाघ खाइ छलैया? आँय, अपना घर में रहिती तऽ नहि होइतौ तोरा, तो दौग के चलि एलै या। ये बौआ एना कैले बाजै छै, कैले झूठे के एकरा पर पिताइ छियै? गलती एकर है कि गलती अहाँ दुनू प्राणी के यऽ जे राति बिराति घर में असगरते छोड़ि कऽ ससुरारि में रहियै? ए तऽ अइया बैठ के दुनू कोइ हमरा घर के उखाई करै छलियै ने? ए तू घर चल, चल चल। हे भगवान, की जाने गेलियै पठिया के मति भ्रष्ट भऽ गेलै। एहिसँ पहिले तऽ एहन नहि रहै, लेकिन लड़की घरवाली के आबिते महा ई रंग बदलि देलकै गिरगिट लेखा, केना डाँटे है के। कहता ई अपना घर छोड़ के आ दोसर घरे जाके बैठल हब। कथी भेलै कैला ने मारै छियै? कथी भेलै? मारिए नहीं तऽ कथी करिए? ई अपना घर के बुराई अहाँ के बुराई ई दोसर घरे जाके करिए, बढ़िया बुझाए अहाँ के। आइए हमर बुराई करै छलै। आइ गे बेटी, ओते तोरा हम मानै छियौ आ तब केना हमरा दिया दोसर कोइ लग बजै छली? आइ हम कहियो नहीं सोचने छलियै कि हमर बेटी एहन थुथु निकल दे, मन होया चप्पल निकाल के अभी मारू एकरा। हाँ, ये अहाँ बुझियौ, जब अहाँ के एते पीत लग रही है तऽ हमरा पर कथी बीतैत हेतै? लोग कथी कहैत रहे, सौतीन बेटी के नहीं माने, कैले नहीं माने है? वो दोसर के बेटी दोसरे के कहाय है, अपन नहीं होय है, बुझलियै? जा बुराई कर दोसर कोइ लग। आरो देखिए घर से आरो निकालबी तो आय केना बच्चा के बोलै छै? बेटी कहे ओते ई प्यारे से अथी होय अब काट के देबो कहियो। हां पीत लागलो त जो जो खाना नहीं पसार, उठ जो घर में जा कहले त फेर हम कह दै छियो। हां खाना पसारे आ केकरा ल बुराई कर छले हमरिया? केकरा जा केकरा ल? उ बिजली भाभी ना है, ओकरे घरे जाके बुराई करी छलिए। आइए हम बुझलिए उ त धिया पुता है, आ ई बिजली है से कथी बच्चा है, उने कहते मताई के बारे में एहन बात कैला बजै छी हे? आय एकरा समझाओ बुझाओ नीक से, बुझलिए? अच्छा ठीक है, हम बुझलिए, ओते प्रेशर नहीं लू दिमाग को, बुझलिए? धिया पुता है, हम समझा देबै, अहाँ कतऽ जाब जाउ। बदलू तऽ जाइ छी। देखी तऽ ओहि छौरी के हम एते मानै छी आ केना कऽ चुगली लारै छलैया। आगे चंपा कथी ला कनै छियै? हे भगवान, आगे चंपा बौआ, तू जे ओते कानै छियै, दोसर कोइ मारलक हौ? तोहर बापे ने मारलक हौ? हम ओते बजबै छियौ नहि बजै छियै? हम कुछो कहलियौ तोरा? माय, एहिमे हमर कोन गलती है? तू आर नहीं एली तब तऽ चलि गेली बिजली काकीके घर सुतै ला, ताहि ला पप्पा हमरा मारलक। आइ गे बौआ, तू जे एते कनै छी, बापे ने तोरा ऊपरी हाथ उठौलकौ, कोनो दोसर कोइ मारलकौ? हम कुछो कहलियौ तऽ ओहिके लागि ओते कनतै? तू बेटी जाति छी बौआ, बुझलिहे? तू गेलही बिजली जे सुतली बड़ बढ़िआँ, लेकिन तू घरके बात कैला बजै छली कुछो? इएह सुनि लेलकौ बाप नहि तऽ ओकरा रीस उठलै तऽ मारलकौ। बाबू हमरा पहिले जकाँ माया नहि करै, तू कते माया करै छै। गई बेटी, तोरा बाबुओ बहुते माया करे हो, बुझलिहे। दोसरके बोली कोइ नहि सुनै ला, दोसर कोइ सिखा देतौ, ओकर कहल करऽ लगबिही, ओकर टहल बुद्धि करऽ लगबिही तऽ कथी कहतै लोक? हमरा मतारि छलै सतगो तऽ ओकरा हटि कऽ नहि राखलकै। ताहि दुआरे बाप हो तोहर घरके गार्जियन, तऽ उएह मारलकौ, समझौलकौ से नहि जो दोसर कोइ लग। कहाँ कुछो खराब कहलकै से हम ओकरा जने झगड़ा करियै? लाठी नहि देलहुँ, उएह लए कते कनिते के कनिते मुँह कान फुला लेने है। ले चुप भऽ जो। आ कथी कहै छौ चम्पा, कल पर बर्तन आओर राखल है, जाउ मजि लायब। कथी सोचै छी बेटी? अपना घरके बर्तन है ने, दोसर कोइके थोड़बी कहै छौ मजै लए जो, से सोचै छी। जो ना, जाउ जाउ जाउ। नहि, एकरा बर्तन मोजै लए पठौलियै आ कोइ देख लेतै तऽ कथी कहतै? एकर सतबा मतारि आबिते मातर ओकरासँ काम धन्धा करबऽ लगलै। बर्तन मोजतै, हम एहि अपन बैठल रहबै। आ कते टाइम लगा देलक कनिया, लाबऽ ने, भूख लागल है। बाप रे, कखन से जलखैयो नहि खेलियै आइ। लाबऽ जल्दी बेटी। ई कथी छौ? बाबूजी, नहीं देखै छियै? नून है, मिरचाई है, तेल है, भात खा लू ना। ई खाना है? एना जे हम खाब तऽ कतेक दिन हम जियब? घरमे दालि है, दालि भात बनेता, खेसारीके दालिके कचरी बनेता, रंग बिरंगके चीज तऽ बनि जेतै तोरा, लेकिन बड़ असकटी आब लगै छौ कनिया भनसा भात करऽमे। खा लू ना बाबूजी, कते बिटियन डिया करै छियै। ई कथी खालू? तोर कपार खालू हम? जे है ने से धऽ दै छै आनि कऽ। छड़ा लए फोन करियै फेर ने। नहीं नहीं बाबूजी, गोर लगै छी, फोन तोन नहीं करू। इनकर दालि खाइ के नहि तऽ हम कतौ से मांगि के आनि दै छियै टोला में से। जा न मांगा के ना, बाटिए बाटिए लोग के घरे घरे। लोग कथी कहतै? तेल चट्टा भीख मंगा भऽ गेलै? आँय, जेहे मन में आबे सेहे बजैया। नून मिरचाइ खिया खिया के हम कतेक दिन हम एना में जियब? जल्दी जल्दी नहीं तऽ एकठाम धऽ दै छी। नहीं ईटा समटे लगा। ईटा नहि समतेले, आते लेट के ला लिए तू रे। ओ भैया, हमर बहिन आइ फर्स्ट मारल के, बुझला? ताहि दुआरे घरे हमरा कनि आइ टाइम लागि गेल ग। अरे आइ खुशी के बात हो तऽ केना भोज उज खेबी कि नहि? केहन बात करै छ? ओते खुशी के बात है, हमर बहिन फर्स्ट मारल के, तोरा भोज नहीं खिएबा? ठेकेदार पैसा देते नहीं तऽ दुनू भाई साँझ में चलते की? ले ले, ताले हम ईटा गोरिया दै छौ आ तू जाके बालू चाल दऽ। होते भैया, लला। हाँ, ले करै छी। सवेरे चलब। हाँ हाँ। ए चंपा बुआ, भाईजी, ए मंगली दीदी छियै? कहाँ कोई घर में देखै छी, कोनो कॉल पर हेतै। उठ उठ। मम्मी। नहीं कुछो, तू ओइजा बैठ ना, जो जो ना, बैठ ना कुछो। कथी भेलै मायके? कैला हटा देलकै? ओहि लए समझ छलियै तऽ। आइए दीदी, हम तऽ अहाँके अंगना में जाके खोज छलियै, अइले छी दुनू मातारी बेटी। हाँ कनिया, बर्तन मोजै छियै। घरके काम कते रहे मालूम है ने, तऽ कहलियै आ जा बैठ। कहलियै खेलहु ला जो कतौ, तऽ कहै नहि, तू मोच आ हम बैठबै। अभी तऽ एलियै, कथी भेल से? ये दीदी, अहाँके थाहे हब कि हमर बुढ़वा केहन है के। नून मिरचाइ पीस के खाय लागी देलियै तऽ नहि खाय वाला हेतै मेरे, हमरा दालि भात तरकारी दे, तऽ हम कतऽ से दिया आनि के ग? आँय, एतेटा बात के नहि तार बनबऽ वाला है हमर बुढ़वा। कहली दालि हबऽ तऽ एक गिलास दू ने हमरा। गई दैया गई, दालि मांगले आइ कनिया। अभी तऽ दुनू मतारि बेटी खेलियै आ तब बर्तन मजेलियै। दालि नहि ह, भात और सब चीज सठि आयल है। ठीक है दीदी, नहीं है तो लोग कथी भले, हम देखै छी ककरो एहि जगह। हाँ, देख हेतै केकरो जे लऽ कऽ दऽ दी। गई अपन बर्तन मत। आइ गे माय, 1 बजे बर्तन माजे छलै तऽ तू उठा देलियै, आब कहै छी माजला मजला ने तखने। गई जतबी कहै छियौ ओतबी बुझ न, कले तऽ बुधियार बने के कोशिश में छै। चल मोज न बर्तन। जो आब हमरा बुझते न तऽ बर्तन माज। आइ गे मोरला हम तारी है संस्कार सिखौने हाउ, जेठ छोट के विचार नहीं करे, कुछो कहते तो मुँहे लागल बजिया हैं मत का बर्तन। गई माय, जे कह के से हमरा कह, मर मोरलबा माय के बारे में एक शब्द नहीं बोल सकै छी तू। तोरा माता दिया बजबा त तू हमरा मुँह लागल बजबे। अभी ते अभी ते बस बर्तन मत। हमरा चिन्है छी के नहीं चिन्है छी? बेसी मुँह लागल जब बजली ने गरैर के नहीं खा लेलिए ने फेर कथी ले। जतबी कहै छियौ ओतबी कर, बुझलियै? ढकर ढकर के ताकै छी मजना। भगवान कथी करू नहीं करू, ककरो जे दाइलो नहीं मिले है। कनिया। हाँ दीदी। एनी कतऽ गेल छलह? ये दीदी कतौ नहीं गेल छलियै, हमर बुढ़वा नहीं दालि के लागी घिने नहीं, दाइले खोजे लगाल छलियै टोला में। ए से बात छलै कनिया, तऽ तू हमरा घरे अइतऽ, हम आइ दाइले बनेने छलियै आलू के भुजिया, दऽ देतियै एक थोप। देखियौ दीदी हम तऽ बिसराइए गेल छलियै, हम दालि खोजे के लागी ने चंपा घर चलि गेल छलियै। वहाँ जे एगो बात कहू दीदी। कोन बात कनिया कहू न? पहली बार देखलियै दीदी कि कोई सतवा बेटी के एते मान दान करे है। मतारि बर्तन भरा मजै छलै आ बेटी के कात में बैठेने छलै। देखऽ कनिया, जे चीज देखा रहल है ने जरूरी नहीं है उ चीज सहिए होते, बुझलह? अभी तऽ बुझै छह जे बड़ बढ़िआँ मानदान करे है, सब कोई जानै छह। अगाड़ियो दिन एहने करे एहने के राखे मिला के तब ने। हमरा विश्वास है दीदी कि अगाड़ियो ये एहने के राखते। देखऽ कनिया, तू सब अभी ओते नहीं बुझै छह। सतवा मतारि सतबे होइ छै, कभी अपन मतारि के जगह नहीं लऽ सकै है। आ बात रहि गेलै मंगली कनिया के ने, तऽ अपन बेटी लेखा जे माया प्रेम करतै, नीक से मिला के राखतै, तऽ टोल समाज में ओकरे नाम होतै, 4 गो लोग ओकरे नीक कहतै। बात तऽ ठीके कहै छी दीदी। आ कहली कथी चलू जल्दी, हमर बुढ़वा गाड़ि से हमरा घिना देतै। अच्छा ठीक है कनिया, चलऽ तऽ। चलू। बेकारे हम अपन बेटी पर हाथ उठा दिलियै। की करू बेटी, तोरा पर हाथ उठा के हमरा अपने आप पर बहुते पछतावा बुझाय हब। तोरा जर नहीं बजबो जा। हे बेटी हे, एना नहीं पीतो न गई। कथी दोनों बाप बेटी में भरल है? ये कथी कहू, पिता मस में एकरा पर हाथ उठा दिलियै से ई पिताइल बजबे नहीं करी है। हाँ गे बेटी, बाप सब पितायल छी? हम कहाँ पितायल छी, हम नहीं ककरो कुछो कहै छी, जो न लस। एगो बात कह त बेटी, कते तोहर माय तोरा मानदान करियो, एगो काम नहीं कर दियो कि जते अपन माय ने मानदान करी ओते तोहर सतपा माय मानदान करियो, आ तू अपने घर के बुराई दोसर लकेला करी छी से कहता। हे बेटी हे, अते नहीं पीतो गे, चल गे तोरा लागे हम रसगुल्ला लेने छियो, चाउमीन चाउ चाउ सब लेने छियो, चल बेटी चल आ गई। गे चंपा, बापे हाथ उठौलको ने, कोनो दोसर कोई मारने हा से तखन से खुशामद करे हा, तू नहीं माने छी कथी ले? देखी तब माइयो समझाबी बुझ न, चल आ। धुआं जका मुंह के केने छा। मंगली, ए मंगली, कथी भेल? कथी भेलै? कहली हम जाइ छी काम पर। काम पर जाइ छी तऽ जाउ न, नाश्ता तऽ करे लेलियै तऽ कले हल्ला करै छियै? हल्ला एहि दुआरे कैलियै कि चंपा के स्कूल खुजि गेलै, ओकरा पढ़ल लिखल लागी भेज देबै, घर में ओकरा नहीं राखब। ओना देखै छी भरि भरि दिन बुआइ धनाइत रही उ। ए पढ़ै ला कहे पठबै ला, रुक। ओए कथी सोचऽ लगली? कहाँ कहाँ कुछो, वएह चंपा बुआ दिया से स्कूल खुलि गेलै, हमरा मालूम नहीं छलै, भने कहि देलियै। कहली अहाँ टेंशन नहीं लो, हम पठा देबै स्कूल, जाउ न काम पर। होतै तऽ टाइम पर भेज देबै, हम जाइ छियै। हाँ हाँ ठीक। खिया पिया देबै कनी। के माय के माय, स्कूल खुलि गेलै, अगर ई स्कूल चलि जेतै तऽ जमा घर के काम हमरा करऽ पड़तै। नहीं, एकरा कोनो न कोनो बहाना हमरा लगबही पड़तै। जल्दी जल्दी जाइ छी, लेटो भऽ गेलै। ये पोठिया रुकू तऽ। कब हबे? एगो बात कहू तऽ पोठिया, अहाँके बेटीके राति बिराति हम अपना घरे राखि लेली तऽ कोन बड़का जुलुम भऽ गेलै, कोन गलती हम कऽ देली जे अहाँ अपना बेटीके ओते डाँटलियै फटकारलियै, हमरा अङ्गनासँ घीच तीर कऽ लऽ गेलियै? देखियो भाभी, एहन कोनो बात नहीं, ये लभ धब मताए रे ओकरा जोरे हिल मिल के रहते से नहीं बढ़िया कि तोरा पड़ोसा में जाके घूमते फिरते बढ़िया बुझाए अहाँके। अहूँके बात सहिए हवा बौआ, लेकिन एगो बात हमरा नहीं बुझाए है जे चंपा बौआ घूमऽ फिरे वाली लड़की है के। जहिया अहाँके बियाह शादी नहीं भेल छल बौआ तखन तऽ अहीँके बेटी पूरा घर के भार उठेने छल ने, जिम्मेवारी उठेने छल ग नहीं। देखियो भौजी, हम ओकरा दाँत लिए ने, सीधे पकड़ के घरे लऽ गेलियै, समझेलियै बुझेलियै। एगो बात नहीं बौआ, अहाँ सच सच बात बाजब बुझलियै, झूठ बाजऽके कोशिश नहीं करब। अहाँ जे लड़की घरवाली कऽ के लेलियै ग, ओ अहाँके बेटीके नीकसँ मानदान करैया ने, नीकसँ राखैया कि नहीं? ये भौजी, जते अपन मतार मानदान नहीं करी ने ओते ओकर सतमा मतार मानदान करी। आब हमरा कोनो चीजके टेंशन न आबऽ भौजी। भगवान करे अहाँके मुँहमे घी चूड़ा बौआ। हम तऽ कहै छी सब दिना चंपा बौआ के ने ओहिने तऽ ओकर महतारी माया धाया करे आ नीकसँ मिला कऽ राखे। आ कहलियै काम करे जाइ छी? हाँ भौजी, कामे करऽ जाइ छी। आब कते दिन हम घर में बैठू? हाँ बढ़िया बात है, काम धाम करू। आ कहलियै बौआ, एहि बातके दुख नहीं मानब, हम जे दोसर कोइसँ पुछतियै से हम अहाँसँ पूछि लेलियै। नहीं भौजी, नहीं दुख मानब, तऽ लू हम जाइ छी के। आ होतै बौआ। ल। गाय रुक, गई बैग और टांग के एनी कतऽ जाइ छी? आँय? माँ स्कूल जाइ छियै, 1 महीनासँ छुट्टी छलै ने तऽ आइ खुगलै तऽ जाइ छी पढ़ै लए। कोनो पढ़ाई तढ़ाई नहीं हेतै, पढ़ै लए जे चलि जेबही तते घर के काम के करतै? हम कथी तोरा बाप के नौकर बनि के आयल छियौ जा कऽ के देबह तू खेबही? आँय, तें लागि आयल छियै गाय? माय गोर लागै छियौ, हमरा पढ़ाई के लागी नहीं रोक, हम स्कूल से अबू तऽ हम सब काम कऽ देबो। ए पढ़ि कऽ कलेक्टर बनबे, इंजीनियर बनबे, ताले घर के काम पड़ल रहतै? आँय चल कपड़ा रहे खींचे के खींच। माय जाय दे ना हमरा, नहीं जेबै तऽ सर मारतै हमरा। ए सर मारतौ तऽ के तोरा बड़ चिंता हो, एक बारी कहै छौ तऽ नहीं समझ में आबे ला बे। माय नहीं जाय देना, एकरा पढ़ा लिखा के हम मास्टर बना दिए, मास्टर। कपड़ा लत्ता पड़ल है से नहीं देखाय है का? नहीं देखाय है? आँय? घरमे नहीं रहै छी गाय, कतऽ रहै छी? बोनमे जाकऽ कथी घटर घटर पकै छी? उठा ना, हे हर थेथर नहीं तऽ मतार मरि गेल आ एकरा हमरा कपार पर छोड़ि कऽ चलि गेल। हम बुझती तऽ हम बियाह करतियै घरमे। जो ना ताक कारी छियै कि गोर, बाप रो बाप। तब कहै कि सौतीन नीक आ सौतीन के बाल बच्चा नहीं नीक। पढ़ा लिखा के एकरा हम मास्टर बना दै छियै, जिनाइ तऽ मुश्किल करि देबा, मास्टर बना देबा। कनिया ए चाय लगाबऽ ना जल्दी, बाप रे बाप कतेक लेट कऽ दै है। पर लेकिन तू लेट कऽ दै छह। अरे बाप रे बाप, चीनी के जगह पर कनिया नून धऽ दै छै चाह में, हर हर नून करे हो बाबू हो बाबू। बाबूजी धोखा से कोनो नून होते धरा गेल चीनी समझ के। ई जान के तू धरले, तू धोखा से धरायल है। हमरा कोनो पेट झड़ बीमारी है ने है जे जीवन जल बना के देलक है नून धर के। बाबूजी गलती भऽ गेलै। है कथी गलती होतै? गलती करै छै सब गलती मोबाइल के कारण होई। मोबाइल लाओ, मोबाइल लाओ। बाबूजी रह दियौ ना। फेर हम छड़ा के फोन कर कहि देबै। मोबाइल लाओ। हाँ सब मोबाइल लऽ के भनसा भात करत, चाह बनेतै मोबाइल देख देख के, तऽ चाह में नून नहि रहै तऽ चीनी के जगह पर। बाबूजी मोबाइल दऽ दू ना, बात करबै। कोनो बात तात नहि होतै, रह दे मोबाइल हमरा लग, हम अपन रामायण सब देखब ताले। जा काम करेगा। हर वक्त मोबाइल लऽ के मोबाइल में देखैत रहैया देखैत रहैया। कहत चीनी के जगह पर नून धऽ देने है, ई तऽ हमरा बुझाइया जिते दिन दिमाग देतै। ताले जाइ छियै हमहूँ रामायण देखब ओहि दिन। दूध अकेले छियै, कहाँ अभी तक लिए ले ओ काम पर। दिमाग खराब कऽ देने है। जब बुझलकै काम के लोड बेसी है तकरा आबि कऽ करक चाही ने जल्दी। अकेले हम तबाह भऽ जायब एनामे। केना रे भाई, अभी तक लागले छी? ओ की कहै छ भैया, तोरे इंतजार करै छलियै ग, तबाह भऽ गेली तऽ ई सब करैत करैत कतऽ लेट लागि गेल हो। रे भाई रे, घरे में कनी लेट भऽ गेलै ने, हम चलि एली ने तऽ दुनू भाई मिल के जल्दी जल्दी काम कऽ लै छी। ओ भैया ओ बड़ खुश नजर आबै छ, कैला बियाह केलह ताहि दुआरे? रे भाई खुशी केना नहि हो रे, दुख के दिन गेलै आ सुख के दिन अयलै। ओ भैया तू सुख के दिन कथी कहै छ? तोरा तऽ बियाह करही के नहि चाही, तो अपना बेटी के बारे में कनिको नहि सोचलह? रे ओकरे खातिर तऽ हम बियाह केलिए रे। हम ई सोचलिए कि ओकरा पढ़ाई लिखाई में कोनो चीज के दिक्कत नहीं हो। ओना देखी छलिए घर के काम करै छलै, चौरी में जाइ छलै, ओहि लागी हम बियाह केलिए, बुझलिए? ए से बात छ? हाँ भाई। अच्छा ठीके ल, ओहन बात है तऽ ल काम कर। ले ले ना तो चल फेंक जल्दी एना जल्दी। कर ना, अरहा के कथी के लगे मालिक? हाँ। जकर ईंटा जकर बालू है हाँ। से जो गोलियाबे के लागी मिस्त्री सब आबि रहल है। तऽ ले ना तू ईटा धऽ दे, हम ओहे के धऽ दै छियै। हाँ लो जल्दी कर।